बाप रे, मरि गेली गर्मी से। बियाह कऽ के तऽ अयली है, आइ पहिले रात है। ई लड़का केहन है सेहो नहि बुझल है जेकरा से बियाह कैली। देखला तऽ देखलिए दूरे से, मुदा पता नहीं है केहन है नहीं है। पहिल पहिल ककरा जरूर चक्कर है नहीं है कि जाने गेली। बड़ टेंशन है। आई छोरो कतऽ चलि गेलै रे भाई? रे रे मालूम रे ओए एमर आता। रे तू की कतऽ कहै छी? छले? ओहिठाम कि ने जीजा के भाई सुन छलियै कि ने? हाँ। ओतै छलियै। तऽ लोकनिया में अबी है दीदी जोरे, तऽ दीदी जोरे रह पड़ी ना। हम अकेले ओते केना केना तनी बुझाय हमरा कथी को बड़ टेंशन होय है। कहै छलियै जीजा के माय जे बोलू अहाँ बहिन के सामान सब कहाँ देलक जे हम पलंग पर सब उतारि देबै, पटिया पर सुतेबै, गोनर उरार पर सामान कहियो माय के पठा देत। हम से तऽ कहने है पठा देबै ना, तऽ पठाइए देते ना। अब उ खैर उ सब ओने बजैत रहे। सुन ना भाई, हमरा बड़ टेंशन है। कथी? देखी, बियाह तऽ कऽ लेली। हाँ, अब तोहर जीजा केहन हौ, केहन व्यवहार, केहन बोली चाल केहन हौ से हमरा किछु नहि बुझलै। आ कोनो कोनो लड़की उड़की सब से चक्कर उक्कर हौ कि बदमाश हो, सिगरेट गांजा बीड़ी अथी सब खाइ हो पिए हो कि दारू पिए हो कि बड़ पते नहीं है। बड़ टेंशन हो। तऽ हम कथी करियौ तऽ? रे भाई, जे करबे तूहे करबे। आई कही ता, आ तोहर जीजा एना खाइल पिए खाइल पीले वाला रहतो तो दीदी के जिंदगी नहीं बर्बाद हो जेतो? हँ, से तऽ भऽ जेतै। हम माय के कहने रहियै जे बढ़िया लड़का ताकि कऽ करऽ लागी। सेहे तऽ। बढ़िया तऽ अब हम तऽ माय बाप के विश्वास पर लागि गेली। माय बाप जेहन खोज के देते से बढ़िए हेतै, मुदा हमरा कुछ तो गड़बड़ बुझाइ है। हमरा नहीं बुझाइ है कि तोहर जीजा कुछो खाइ पी नहीं हो। आय तऽ हम कथी करियौ? हमरा बुते कथी होतौ? आब आब तऽ बियाह भऽ गेलौ, आब तऽ तोरा रहे पड़तौ। रह तऽ पड़तै, बियाह भऽ गेल ओहि के बात नहीं, लेकिन पता तऽ लगाबऽ के चाही ना। आय कथी कहै छै तोरा हम? हँ। तू पता लगा दे। ठीक है, जाइ छियै पोखरी पर कऽ, जतऽ देखबै ततऽ छपकि कऽ देखबै। आय छपैक के करी अब you पोखरी में कैला जैते? आ सुहाग राते तऽ हमरा लैते कि पोखरी में कथी करे जैते? ये आइ अतै ना। हाँ तो सुन, हम कथी कहै छी भाई? हँ। तू ना एमे लगा ला। बुझले? ये, हाँ। मतलब हम रहबो ऊपर में, तोरा तर में। तो भाई तुम्हें तो कह देबे ना। हमरा लाज लगैया। के तहिया के तहिया दीदी के लागी नहीं कर सकबे। दीदी के जिंदगी नीमन होतो तो तोरा आरो कथी चाही कहता? आय ओ ठीक है। सुन ना, हे ई तू ओढ़ ले। एमे हमरा जगह में आ। हम नीचा चौकी के नीचा में से सुनबो। हाँ। तू आइया रही? हाँ हाँ, ये चल रे। ना काका। ओ ओ तर तर घुस ना। दीदी गए, चुप के जाते रहिए, नहीं बोली है। चुप, तू पूरा हमरा पूरा बुझा। बहुत तेजी। हाँ। आब किया लजै छियै? आब लजेला से होत? आब तऽ अहाँ हमरे छियै आ हम तऽ अहींके छियै, तब किया लाज करै छियै? हम एहन एहन सोहाग रात कते देखने छी। की? हाँ, सुनू ने। की? बाजू ने। हमरा बीड़ी पीबऽ के मन करैया। बीड़ी? अहाँके बीड़ी तऽ हमरा तऽ सिगरेट पिए के मन होइया। सिगरेट पीबै छियै अहाँ? तऽ यौ, दिन में हम 10टा डिब्बा पी जाइ छियै। हे यौ, सुनू ने। की? हमरा रेड बुल आनि दू ना। रेड बुल के? हम अहाँके बियर आनि के देबै। बियर के तऽ हम बड़का दीवाना छी। ई, हम बियर पीबै छी। अहूँ बियर पियै छियै? हाँ। जय तेरे, तब तऽ दूओ आनियो। हम तऽ लोकल ठर्रा बियर सब चलैया हमरा। सब चलैया। कते नीक जोड़ी अपना सबके जमतै तब। जोड़ी, एहन एहन जोड़ी कते हम देखने छी। की? हाँ, हे एगो बात कहू? की, बाजू ने। आब तऽ हमरा अहाँके बियाह भऽ गेल है। हाँ। हम अहाँ सब सब लड़का के कतेक सोहाग रात मनौने छियै से अहूँ मनेने छियै? अहाँके तऽ 10 टा, हम तऽ 50 टा से बेसी लड़की साथ मनेने छियै। तब कते नीक जोड़ी बनेलकै ऊपर वाला अपना सबके। तैयो हमरा लाज लगैया अहाँ सब। आब लजा के नहीं होते ने। नहि, एगो बात कहू? की, कहू ने। हमरा की ने कमाई खटाई वाला लड़का नहि निमन लगैया। हेयो, तऽ हमहूँ कहाँ काम करे वाला छी? हम तऽ अपने घूमऽ वाला, खाय वाला, मौज आइस मौज करे वाला में से छी ने हम। हाँ, ऐसे मत करै छियै। तब? हमरा लाज लगैया हमरा। अरे, देह में एना लगैया। लजेबै अहाँ तऽ केना होतै? सुनू ने, हे अहाँ लजेबै आब तब कोना हेतै, कहू तऽ? आब लाज केला से नहीं होत ना। आब ना। लाज लगैया हमरा, छोड़ दो। आब ना, आब दीदी रे! दीदी, अरे सार, अरे सार, दीदी के ठाव में तू की करे ला रे? हाँ, हमरा सब कहि देलियो। क्या दीदी के बता के दीदी मार के। चलो, हमर भाई के चल। देखलाई दीदी, कह चलवा जो हम नहीं कमाई छी, नहीं खटाई छी और 50 गो लड़की संगे जे होइ छै सुहाग राति मनैने हो, दारू पीबै हो, ठर्रा पीबै हो, बियर पीबै हो, सब बुझि गेलै ने। आब हम जाइ छियौ, ले अपन तू सब। हमर जिंदगी बर्बाद हो गेलै। क्या माय गे, कैसे भी आ गेला जल्दी। सुनू ने। नहीं, कानून अहाँ जे करबै तऽ हमर भाई तऽ अहाँके जांच नहि छलै। हम ई कहने छलै कि तू अपन जीजा के जांच। अहाँ हमरा पहिने से शंका छलै। मुँहे देखल लुच्चा लफंगा लागै छिया आय। सुनू ना। करू ना। अब देखियौ, लुच्चा रहिए, लफंगा रहिए, बानर रहिए, भालू, कुत्ता जे रहिए, लेकिन हमर अहाँके तऽ बियाह भऽ गेल यऽ, आब तऽ जरे रहऽ पड़लै ने। अहाँ सबके आदमी सबके नजर रहबै न। कमाई है न खटाई है, दारू पिए, ठर्रा पिए, सब छोड़ि सिगरेट देबै। पिए। हम सब छोड़ि देब, सब छोड़ि देब। हम नहि करबै। अहाँके कसम, हम सब छोड़ि देब। आब जे भेलै भेलै, एहिके बाद हम नहि करब। भाई के कहबै, हम नहि रहबै। नहीं, नहीं। हम नहि रहबै। आइ के बाद- हम नहि रहबै। एहिके बाद एहन नहि करबै। अहाँके शपथ, हम कुछो नहि करब, कुछ नहि करब। से तऽ अच्छा, आ कुम्हार में तऽ आब कनि मनि अहाँ बुझते छी जे भेलै भेलै, मुदा आइ के बाद हम एहन काज नहि करब। आब अहूँ कुमार में ए, अहाँ अपने से हमरा सोचने छी। हम अपन गांव के लड़का से कहियो बातो नहीं करै छलियै। खैर चलू, जे भेलै भेलै। आब अपना सब मिल के रहबै, पूरा प्रेम भाव से रहबै। आइ के बाद एहन कुछो नहि करब, एहन गति कसम खाइ छी। तो सिगरेट तऽ नहीं पीबै ना? सिगरेट हम छुबो नहि करबै। दारू? किछु नहि। और जे दिन पी ली ना तो छोड़े के चल जेबै। हाँ हाँ, तब अहाँ चलि जाउ। ए, उतना हम चल जाओ। नहि नहि नहि, हम पीने नहि करब तऽ अहाँ जायब केना? से तऽ भऽ गेलै, आब एना नहि करैके छै। आ कहली कथी? कथी? छौड़ी सबके नाम कथी छलै? कहाँ आपको अपना नाम याद नहीं? उ सब छोड़ू, बितहा बात सब घटा दियौ, छोड़ि दियौ। हमर नाम याद है? अहाँके तऽ नाम याद। कथी है? अहाँके नाम ललिता। कहाँ से पता चल गेलै एकरा? बोर्ड में जे रहै बियाह में राखल। ए हाँ, कार्डो में तो छलै। चलू, छोड़ू बात सब छोड़ू। आइ के बाद झगड़ा नहीं करब, अपना से निमन से रहब। हाँ। होतै? हेतै।